आइ नहि हटबै पटरी पर से। आ देखै छियै केकर हिम्मत होया रेल चलाबे के, चला के देखबो। 4 साल से कहे रेल चलते, मुदा रेल के तऽ आता पता नहीं, रेल के तऽ एगो पहियो नहीं एलियै पटरी पर। मुझौसा निकम्मा सरकार, अगर हिम्मत हो तऽ आइ रेल चला। हमर जनकपुर वाली के चैलेंज हो, नहीं हटबे एहि पर से। जते भी महिला सब आंदोलन करबै, आंदोलन करबै, भरि दिन रहबियै हिया। आबू काहे पहिने, आ एक बाप के बेटा है त आइ आबो, आ एहि पटरी पर ट्रेन चला के देखाबो। आइ ना आइ ट्रेन चला के छोड़बै, आइ आइ चलबो ना ट्रेन, मचरस के गर्दन मचोड़ देबै ट्रेन पर। निकम्मा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद। हाँ, निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। जनता के जे दुख नहीं बूझे आ ट्रेन नहीं चलावे तो उ सरकार निकम्मा, तो निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। जल्दी जल्दी ट्रेन चला, निकम्मा सरकार। एक बाप के औलाद छे तो आइया के ट्रेन चला के रह। हमर जनकपुर वाल के आह्वान हो, 4 साल से ट्रेन बंद, काल्हि अबे होली में अबे दीपावली में, मुदा मचोरवा सब कान में तीसी के तेल धक सुतल है। तो हमरा सबके जनता सबके आवाज धके उठबे पड़लै कि नहीं? निकम्मा सरकार मुर्दाबाद, निकम्मा सरकार मुर्दाबाद। 4 साल से ट्रेन आइ चलते, काल्हि चलते, परसू चलते, मुदा ट्रेन के आता पता नहीं, ट्रेन के हॉर्न तक कान में न सुनाई देलकै। ताहि दुआरे आब जल्दी जल्दी ट्रेन करे पड़तै चालू, आ नहीं करतै चालू तऽ निकम्मा सरकार, निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। हाँ, अगर होतै लाज शरम तऽ जरूर चलतै ट्रेन, आ नहीं होतै लाज शरम तऽ कान में धरतै तीसी के तेल आ सुततै। ताहि दुआरे निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। हाय हाय भी बोल कैला गिनता मर्दानगी ना देखतै तऽ छक्का वाला हाय हाय। निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। हिम्मत हौ तऽ ट्रेन चला, हिम्मत हौ तऽ ट्रेन चला, हिम्मत नहीं हौ तऽ चूड़ी पर के घर बैठ जो। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। कथी लाबे शांत रहो? ई अइया कोनो क के चक्का जाम क के अहाँ के काज नहीं होय वाला है। कथी ला ना काज होतै? हल्ले क के होय वाला रहितै हाँ। तऽ भऽ गेल रहितै ना। जा हल्ला न करबै, सरकार है बहिरा गूंगा अन्हरा, तब की करियै? तऽ कान में धैने है तेल आ सुतल है, तऽ हमरा सबके ओकरा कान में के तेल जे है जाम लागल, तऽ हल्ला कऽ कऽ के ओकरा सबके कान के तक आवाज पहुंचाबे के। ताहि दुआरे निकम्मा सरकार, निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। शांत रहू, निकम्मा सरकार, शांत रहू। देखियौ, अकेला शांत रहू। देखियौ। हाँ, हमहूँ सब सरकार के नीचे के कर्मचारी छियै, बुझलियै? नीचे रहब, नीचे, ऊपरी कहियो ना जाए। जरूर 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 चलत, चलबे करत। कहिया? देखियौ, हम सब अभी आब कहिया? आब जे कहिया? आब जवाब दू ना, कहिया? कहि रहल छी, सुनब तब ना। सुनै छी, कहू। देखियौ, कागज पत्र सब रेडी भऽ गेलै। हाँ। आब उद्घाटन के बात रहि गेलै, तऽ हमरा हाँ। सबके एगो नेता आ रहल है। कहिया? ऊपर से बात भेल है। कमीशन के खेल में नहीं गाड़ी तोहर चलै छौ। हाँ। कमीशन के खेल में। कमीशन के खेल में ई गाड़ी नहीं चलते है, ताहि दुआरे निकम्मा सरकार, निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। सुनू सुनू। हाँ, सुनाओ। अहाँके हम वचन दै छियै, देखियौ हमहूँ एगो कर्मचारिये छियै। हाँ, हाँ। हम अहाँके वचन दै छियै। सैलरी खाय में पाछा रहल छी। उ तऽ न है। आ एगो बात सुन लिअ। तऽ काम में सुधीला सुस्ती कैला। देखियौ, पटरी तऽ लागि गेल है ना। हाँ। लागि गेल है कि से कहू? हाँ। पटरी सब लागि गेल है, बोलो, बोगी सब घर सब में किना बोलो, गेल है। घर में पंखा कीन के लाय आओ, आ तार के कनेक्शन न देबे लाइन तो ई पंखा के कोन काम? देखियौ देखियौ, बोगी उगी सब किना गेलै, इंजन किना गेलै, सब चीज भऽ गेलै, कागजो में बात सब चीज क्लियर है, हाँ। बाकी रहि गेलै आब। आब देखियौ किछे दिन हाँ। ई जे तिला संक्रांति आ रहल है, उ एक गते से अपने के ट्रेन शुरुआत भऽ जाए। अच्छा। लिअ, बजाओ ताली आब। कथू नहीं, नहीं हाँ, ताली। हम दै छी, वचनबद्ध नहीं छी। देब ताली, कथी नेता छी भाषण दै छी? नहीं, हम कर्मचारी छी। सुनू, इंजन किनेला सरकार भिखारी आ उ ई विभिन्न किसिम के अथी पार्टी फंक्शन, ओकर बाद प्रधानमंत्री मुख्यमंत्री से लेके बड़ा बड़ा नेता बीमार होए है त मिनरल वाटर सब पिए लागी ढौआ, सीधा विदेश जाए लागी प्लेन के टिकट, आ औषधि खाए ला ढौआ, दवाई खाए ला ढौआ, आ दूगो इंजन एगो इंजन ला ढौआ नहीं। निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। ताहि दुआरे आब नहीं चलत मनमानी। आब सब जनता बुझ चुकल है कि अहाँ सब दोसर के टुकड़ा पर पलैत पलैत अहाँ सबके आदत पड़ि गेल है। ताहि दुआरे अहाँ सब जनता के दुख नहीं बुझ रहल छी, अपन जेबी भरऽ पर लागल छी। तऽ ताहि दुआरे निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। जनकपुर वाली से कहू, कथी चाही अपने के से कहू, अहाँ के काज हम कऽ देब। लू अहाँ ऑफिस में आओ, अहाँ के काज हम अपन तरीका से ऑफिस में आओ, निवेदन लिखाओ, तकर बाद निवेदन लऽ के फेर ऊपर जाओ, फेर ओहो से ऊपर जाओ, फेर ऊपर जाइत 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 बुझाय स्वर्ग लोक सुधारि देबै। से कहै छी हमरा। अहाँ सब जे जनकपुर वाली कहै है से जायजे बात है, लेकिन बात रह गेलै हमरो सबके ऊपर में है। मचरुआ एगो जे मचोरा मुझौसा जे है बुझाई त ना बाऊ के घर में खाए है, ससुराल में दाना पानी खा खा के मोटाई है ने। कोना नहीं बाजियो। से सुनो, लोक सेवा पास क क जाय है जागीर खाइला, लेकिन वही मुझौसा के कनको पता नहीं रहे है लोक सेवा भने को के है। हमहू पढ़ल छी, हमरो पता है। सुनो हमर बात, काका कनी आओ। सुनियो ई जनता जरूर है के बहुत दू चार गो मात्र आध गो पढ़ल है, सब मूर्ख है, मुदा हमहू पढ़ल छी, हमरा पता है नियम कानून। ई जाय है लोक सेवा आयोग पास के जाय जागीर खाइला। ए लोक सेवा आयोग के मतलब जागीर भेलै। ए लोक भने को पब्लिक आ सेवा भने को सर्विस। जनता के सेवा करना है, पब्लिक के सर्विस करना है, ओकर काम रहे। आ तैला जाय लोक सेवा आयोग के पास क के जाय सर्विस करऽ लागी, नौकरी करऽ ला, मुदा उ सब एकटा सैलरी तक सीमित रह जाए। जनता के कोई सुख सुविधा नहीं, अगर बोलू तो ओकर बोली दबायल जाए है, ओतबे नहीं पावर पोजीशन से धमकायल जाए। मुदा जनकपुर वाली केकरो धमकी से डरे वाली नहीं। हिम्मत है तो आओ सामने में, हिम्मत है तो सामने में आओ लड़ू। ई तो कुत्ता बिलाई तो से राजा महाराजा शेर के देखे तो कुत्ता भो भो करे, आ मर्द अगर असली छी तो सामने में आओ आ मुकाबला करू हमरा पब्लिक से। ताहि दुआरे जनता के नहीं दुख बुझे वाला निकम्मा सरकार हाय हाय, जनता के नहीं दुख बुझे वाला निकम्मा सरकार। जनता में तबे तो सचेतना भऽ गेलै, चेतना आबि गेल है कि निकम्मा सरकार भऽ गेलै। चारि चारि बरस से आस देखा देखा के ई ट्रेन के जाम करबै ने। आब देखियौ ने धीरे धीरे आब की करतै, धीरे धीरे पब्लिक सब आब गाय बान्हे है, पोरा सुखबै है, आब की करतै। एक तऽ घर दुआर काटि कऽ ई पटरी बनबेलकै, आ ओहि पटरियो पर चारि चारि बरस से एहि पर ट्रेन तऽ छोड़ि दियौ, टायर बैल आब चलि रहल है, टायर बैल, टायर बैल चलते जनकपुर वाली चलते। अब एते दिन 4 वर्ष जे अहाँ रुकि गेलियै, 4 महीना नहीं रुकबै। अहाँ सबके घर द्वार चलै है ना, सैलरी से सरकार के पैसा से घर द्वार चलै है ना, तऽ जनता तऽ जाउ भालू खोला ने। काजे कर रहल छी हम सब। हाँ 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 हाँ, टैक्स तीरेला खाइ छी तहु के टैक्स तीरू कर लगा कऽ ऊपर रहै छी वहाँ के टैक्स तीरू कर लगा कऽ। मुदा जब सेवा सुविधा के बात आबे सरकार के तो वही में कोई जनता के सेवा सुविधा ना, उ सेवा सुविधा लिएला 4 बरस न 10 बरस इंतजार करू, मुदा सरकार के कान तक आवाज नहीं जाए है। कैला त उ की कहने तीसी के तेल कान में धक सुतल है, तीसी के तेल जाम लगा देने ओकरा कान के, ताहि दुआरे हमरा सबके एते हल्ला करऽ पड़ै ई हल्ला से सुनि लेलकै उ सब की। हाँ। तब हम आयल छियै, प्रतिनिधि भऽ के आयल छियै। हम वचन दै छियै अपने के जनकपुर वाली। उपरका के लऽ कऽ आउ, उपरका के लऽ कऽ, जकर अहाँ सब चमचागिरी करायल छी एहिठाम। हिम्मत हाथ उपरका के लऽ कऽ पठाओ जनकपुर वाली से पंगा ले वाला। ई ऊपरी से ई वीडियो खींच के पब्लिसिटी के कुछ नहीं होए वाला है। अगर नहीं अहाँ के चूड़ी पहन के बैठ जाओ, देश चलावे के क्षमता नहीं है तो हम सब महिला देश चलाबै, हम सब महिला देश चलाबै। जब घर चला सकै छै, बाल बच्चा चला सकै छै, परिवार चला सकै छै, समाज चला सकै, तब देशो चलाबै। ताहि दुआरे निकम्मा सरकार हाय, निकम्मा सरकार हाय। भगाओ एकरा, मार रे, भगा एकरा। हमरा भगा के कथी करबै से कहू, हम तऽ काज करे वाला लोग छी। निकलो। हां, ओना नहीं माने वाला नहीं माने वाला छियै। नहीं हटबै ये। नहीं। तऽ हमरा पुलिस प्रशासन मंगाबी पड़तै। ये पुलिस प्रशासन लाते, एकरा कनी सीख सबक से पहिले बात पहिले ई ला दे। कथी का पुलिस प्रशासन? हर एक पब्लिक अपने आप में एगो पुलिस प्रशासन है। एगो है देश के वर्दी लगावे वाला प्रहरी और एगो हम सब बिना वर्दी के प्रहरी। ताहि दुआरे निकम्मा सरकार, निकम्मा सरकार। देखै छियै अगर हिम्मत हो तऽ या मुकाबला करे ट्रेन के पटरिए पर तऽ छियौ। या चल रे ओए बैठी।